पानी लाबऽ कहलियै, पानी लाबऽ गेलै से पानी लिपते है, दिमाग खराब कऽ के धऽ दै छै। लू पानी। ओन्ना केला फेकै छियै आँय? पानी पीऊ ना। हाँ तो पानी हम पिए छी ना, ओना केला फेकै छियै? दोसरो काम है ना। आराम से बैठू ना, आराम से बैठू ना। कथी कैला गरमा लै छियै हरदम? एक तऽ ओहिना गर्मी से लोकके दिमाग खराब होइ छै आ ऊपर से एते गर्मी में हम भर घर के काम करै छी तऽ हमरा गर्मी नहीं लगैया। ओहि से समय पर खाना बना दै छी। एगो खाना तऽ तोरा समय पर बनैले नहि होइ छौ आ बजै छै आरो। एगो खाने के काम रहे तब ना। कथी करै छै तऽ? कथी करै छै? खटते छलियै ना। खटते छलियै ना, बड खटे वाली भऽ गेलै। अहाँके एगो माय है से भर टोला बौआइत रहैया, उ भावो है तेना बच्चा सन के करैत रहिए, ओकर तऽ बाते छोड़ दू। तऽ माय के कथी कहिए? माय के कहिए खाना बनबला? एखन का सब्जी नहीं काटि देतै। आ घरवाली बैठल रहतै टांग पसारि के पलंगरी पर। आ भावो के कथी है? ए, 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 घर से बाहर गेलो, भूस भेलो भूस। हम नहीं भेली भूस। घर से बाहर हो कि नहीं? घर से बाहर तो कथी नहीं भेली छी भूस। अब हमर पाली चुप चाहे हमर खाना पाली नहीं है। कर। ए जो नहीं खाना नहीं कर, हट। हमर के बोला हमर पाली है। कुत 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 हम बोली लाइन में ठेकल, देख देख लाइन में ठेकल। ए, लाइन में ठेकल कानू कर छी तू? देखी त कत है। तो लाइन में नहीं ठेकल है। झूठ बाजी छ तू। कथी के झूठ बोल? सोझे पीट पाट देबो। हां, हमरा नहीं होती पीट। त पीटी त तू। लू भेल तोरा। My God, ले। भाग ले। ले भेल। भाग ले। ले ले, कानू करे छ तू? कानू हम कानू खेले छे? तू अपने कानू खेले छे। तोरा रे मसुआ तो छोड़बू तोरा नहीं। मसरनी छोड़बू नहीं। तोरो नहीं छोड़बू। ले। जा हट हट, दुनू कैला मार करता गदे गदे गाय हट। मार नहीं करते, हम नहीं आउट छिया तो देखी त कहीं आउट है। ये मैं आउट है वो नहीं दई हमरा। कानू खेला खेलिए? नहीं गे, ई कानू करे, हम कानू के लिए। है तू कथी छे? तू दुनू धिया पुता छे, तू घर वाली छी, तू घर वाला छी आ ये ना के लोक देख तू त की कहतो रे? ई त खेलती त बढ़िया से खेलती ने, कानू के ला खेले करते। तो छलिए और कत छलिए? काम नहीं करबा, खाली खेलबे करबे दुनू गोरा। हाँ? खेलते तो छलिए और कथी छलिए? कानू खेला खेले गेलिए। त दुनू मार करबे बीच चौराहा पर। भाग घर वाला से लो। अरे रे तू के चल लूर सिखाबे से ने, तू की की केने छे ना ना? ई अपने मने गाड़ी पड़ल के त मारबे ने। रे हम गाड़ी पढ़ के तू पढ़ ले रे। तू पढ़ ले। तू पढ़ ले। तोरा जा। तू पढ़ ले, तू पढ़ ले। है घर वाला के रे कहते। ई छक्का नंबर है। नहीं गे मां, ई छोरी कनुमी है। ये भगवान, छौरा छौरी आइ रे दब तोरी के। चल घर में चल रे। तू तू छौरी त छौरा रे। अरे घर वाली छी, घर वाला हुआ तू केना क क करे छ रे? छौरी आ छौरा, छौरी छौरा छे। तो ओकरा मौगी कही अभी है? मौगी ने कहिया, धिया पुता लेखन के छै, चल। कानू करवा दे छी तू आरो हमरा जीत नहीं दिए लिया, भगा देलिए। जीत कथी जीतबे तू? तू दुनू को जीत ले छ, चल। जीत ले से बुढ़िया नहीं तन। बाप रे बाप, मर गेली करते करते। एगो एहि घर में बुढ़िए है, एगो बच्चे है, एगो छौरे है आ एगो मर्दबे है। सब भार हमरे माथा पर रखने रही है, जेना हम कहियो बच्चे नहीं रहिए। एगो के बच्चा बना के धै नहीं खेलेला। है एते कैला बड़बड़ाइ छ? आय हम बड़बड़ाइ छी? हम बड़बड़ाइ छी? हम कह देली हमरा हमरा अहाँ नहीं बजाउ से कह देली हम। कथी भेल हो तोरा? हम नौकरानी बन गेल छै घर के। हाँ तो अब करबा की? कथी करबा? हम कह कह दियो बात। अकेले हम ही घर के संभालू? अकेले हम ही छियै घर में? तो अभी तो तू ही छा नीमन, त के करते? वो धिया पुता बच्चा उ कथी कर देतो? गेदै आ उ धिया पुता है। हाँ तो कथी है? हैं? हम कहियो नहीं आयल रही धिया पुता में कनिया बन के। तो आइला त ज्ञान बुद्धि रह पकठायल रहा त तू कैला ओकरा नहीं बुद्धि नहीं करे छै। हाँ नौकरनी छियै, सबके खाना बना के दू, अते बड़का बड़का भंडारा उतरबाउ हमरा से अहाँ। ससुरा में नौकरनी नहीं कहै छै। आगे बुढ़िया ई मौगी का टन टन बजै छौ गे? तू हमरा मौगी कहबे? मौगी कहबे तू? रे भाई हमरो ई कोन मौगी है आ कोन चोरी मांगे जा नूर न बुझ होबै एको राति कहाँ के ये करब के हमरा कपार में बता गेल। माथा पर बैठा लू ओकरा। जा तब नाचत रहू भरि गाँव। जा न तू कैला एते गरम भेल जा न खाना बना गोरा भूख लागि गेल। भरि दिन अहाँके भूखे लागल आइया। हे भरि दिन तोरा से खाही ला मंगै छौ, एक तऽ ओ एहन भऽ गेल एक ई एहन भऽ गेल, सब हमरा दिमाग खा गेल ई सब। गे my गे पेट खौकी मारल के गो। तू केला कनै छै? तू केला कनै छै? हमरा उ पेट खौकी मारल के गो। तोरा मरल को? हे तू केना कनै छै? रे चुप, ये दुनू के हमरा हरकत देख के हमरा देखल न जाय, ई कोन मुर्गा मुर्गी घर में चलि एलै। हो भगवान दिमाग खराब कर देबै। चुप ले, हे चुप ना, चुप कल कर छै रे। ए छौरी के मरल के। हे तोरा एक रत्ती छुनको नहि छै, तू नौ रत्ती कैले छै, चल घर में खोग। उ पेट खो के मरल के त कंती नै। हे चुप चल खोग बात नहीं कनिए। नहीं चल नहीं कनिए, दुनू हबै एके रंग, ज्ञान एक रत्ती नहि होइ छै पास। बच्चा है कहाँ दिन बच्चा काम केला करते हो। की बात कथी भेलो तोरा सबके? अभी गोदिया में खेलाते हो ओकरा। सुनही ना ओकर बात, उ कते पिता छौ सुन, उ त धिया पुता दुनू है, एगो उलबा खा एगो है उलबुक, तू त जानते छी दुनू धिया पुता लेकिन रे बे करैत रहै छै रे छौरा, उ कहै छै गे छौरी। अच्छे ओहिमे के है कथी ज्ञान वाला है? तोरा कहैत रहियो ना बच्चा में बियाह नहीं करही नहीं करही, अब देखै छी ओकरो बाप मतारी कहलकै नहि चाहे कलू अपने होते होते जुआन भऽ जेतै तऽ हम की करियै एहिमे? आ तब कनिके दिनमे तऽ ओ ठीक भऽ जेतै ने। तऽ भेलैए कथी? ई माल कहिया? हे अहाँके दिमाग नहीं है, एको रत्ती दिमाग नहीं है। हे उ हमरा गरियेलक तऽ मारलियै नहि हम ओकरा। अरे ओकरा कते बुद्धिए है, अहाँ रहै छी जैसे भाई खौकी कहते। अब भाई खौकी कह देलक तऽ कथी भऽ गेलै? अहाँके भाई के खा लेलक नून मिरचाई लगा के। रे ओ ना ना पहिने ई ठुनका देलकै तब उ चटचन, अब उ तऽ धिया पुता हमरो गाड़ी दऽ देलकै तऽ हम कथी मरि जाउ? आँय ओकर बोली अहाँ नहि सुनलियै? कहै छै मौगी के ना टन टन बोली छै। उ बचपन है ओकर, हम कहै छियौ ने उ उलबुखी है। तऽ हमरो अभी बचपने है। रे ओकरा से जाउ, अपने बेसी करू। बचपना एकरा में है, एकरा में। तऽ भनसा कर ग, दुनू एनाहिते करतौ, सब बच्चे बनि जतौ तऽ भनसा के करतौ? भूख लागल अब ओकरा कह जाइ छी तऽ एना छमकै छै, उ तऽ है धिये पुता, हम केकरा कहियै रे? हम करू ग आ सबके दियौ परसि के खाय ला, सब दिन हमही दियौ परसि के खाय ला। भेलै भनसा? हाँ भऽ गेल है। तऽ भऽ गेलै तऽ आब सबके खियौ। हाँ ठीक है? आब जाके अपने खाऊगा खाऊगा। सुनही ओते गर्मी में भरि दिन काम करत रहू हम नौकरनी जी का। बात तऽ दिनो दिनो ई केहन भेल जाइ छै? ट्रेक पर एकर बात चलै छै, तू एन्नी ओन्नी नहि चलै छै, ट्रेक पर के कोई चलै। कोई कान भरे की? हाँ। ए, हमर कान केला भरत, अहीं के कान भरत होय। कते दर्द होय गे बाबा, my गे my. गे my गे my गे कथी भऽ गेलै गे my गे गे कतऽ छै गे my? My गे गे my गे my गे my गे गे केना रहबै गे my गे गे बाप बिना केना रहबै गे my? कथी भेलै एकरा सुन के? दीदिया रे कथी भेलौ रे? कथी भेलौ कनिया? कथी भेलै? हमरा दर्द देखो ने कथी भऽ गेलै एकरा। गे कत दूर एकरा भ गेलै गे। कथी भेलै, कथी भेलै? किया लगली, कथी भेलै एकरा सुन के? हे करिया रे, ले चल हॉस्पिटल, हॉस्पिटल चल। हाँ चल। चल ल चल ल। एकरा घर में लऽ जाइ छियै। हाँ रुकू, जा गे दैया गे। ले। कथी भऽ गेलै? कथी भऽ गेलै हो बाबू? तुरन्ते कथी भऽ गेलै या? कुछो भऽ जेतै। हाँ। एकर बाप मतार कहतै हमरा बेटी के मारि देलक। मारि देलक, हे भगवान। अरे तो चुप ना ही ही करै छै। तो चुप ना। ई तऽ आरो साफ जैसे धिया पुता। ओकरे जोरे काना लगै छै, हम कथी करू हे भगवान। रे चुप ना। अइ पूरा जैसे उंघराइ लगलै या। देखी, इहो। ओकरा से बेसी हे ओंघराइ छै। कथी है? कथी भेलै? कथी भेलै? कहाँ कुछो भेल है। आँय? महीना भेल है ओकरा। देखी, पुछबो ना कैली। आ ई केना करे लगी छै कनि के देह में? वही के दर्द से उछल पटाइ छलै। हाँ। हाँ। ओही के दर्द से हमरा तऽ तते डर भऽ गेल से कथी भऽ गेलै कथी नहि, ई दुनू के भऽ गेलै कथी ने कथी। ई छोड़ा तऽ साफ बेकार है, साफ बेकार है, कोनो बात नहि बुझै छै, नहि गमै छै। ओ नहि है, नहि समझै छै तऽ ई तऽ आरो नहि समझै छै, हम कथी करी? एके गो बहू मर जाती तब। रे चुप, एके गो बहू हौ तऽ चारि गो बहू तऽ कऽ दिअ। केकरा जोरे बहु रहै छी रे? ई बैठला में एगो मर्दवा नहीं केने। हे भगवान। सुन। खाई। सुन, एना करू, ओकरा आराम करऽ कहियो। हाँ। आ कनि एकदम साफ सुथरा से रह कहियो, बात बुझली कि नहि? हाँ। हाँ। चल। जीव उड़ि गेल छल, हम कहली की भेलै नहि हमरा भेलै। अपने जीव उड़ि गेल छल, दुनू छटपटाइ छलै तेना ने तेना। एबो ई तऽ आरो हमरा जान मारि के उफ। दऽ देलक, हम कथी करू? बाप रे बाप।